कतऽ राखि देलियै से नहि कहि केस रंगलाके पुड़िया हम कतऽ राखि देलियै? हे भगवान, हे भगवती, कतऽ भुला गेलै? ओतहि तऽ रखने रहियै। किया नहि छै? बाबूजी तऽ एतहि रखने रहियै, कतऽ राखि देलियै से नहि कहि। जा, छोड़, नहि भेटै छै। एथिन तऽ कहथिन, एखन तक केसे नहि रंगलहुँ हेँ, बुढ़िया जकाँ किया बगे बनेने छी? गाम जेबाक अछि, कोनो तैयारी नहि करै छी। एथिन तऽ कोनो नतीजा नहि रखता हमरा। की करू, नहि भेटैए। पता नहि हिनका बेर बेर गाम जेबाक कोन काज होइ छनि से नहि जानि। बेटी एना भऽ कऽ बजा रहल छै, ओ बच्चा भऽ कऽ बेर बेर फोन करै छै मुम्बई अबैके लेल, मुदा हिनका जरूरिए नहि बुझाइ छनि, हिनका गामे जायके छनि। आइ अबै छथिन तऽ हम टिकट कैंसिल करेबाक पूरा प्रयास करबै। की बात छै ये सर? आन दिन गाम जेबा बेरमे अहाँके 10 दिन पहिलेसँ चुहचुही रहै छलै, फुदकैत रहै छलहुँ हेँ। हँ, एहिबेर कोनो चुहचुहिए नहि, की बात छै? नहि, किछु नहि, ओहिना। किछु नहि तऽ जे पुछलहुँ हेँ तकर जवाब दिअ ने। मुँह किया लटकल अइ? हमरा क्या मुँह लटकल रहत? अहाँके अपन मोनेमे कोनो व्याधि धेने अइ। अरे रे बा, हे, जखन हम घरसँ निकलल छलहुँ तऽ अहाँके मुखमण्डल पर एकदम चान जे छै से पूर्णिमावला छलए, केहन बढ़िआँ हँसैत बिहुँसैत। आ कनिए कालमे की भऽ गेल ये? कोन एहन ग्रहण आबि गेल राहुके जे अहाँके मुखमण्डल पर ई अन्हार कऽ कऽ छोड़ि देलक? हमर राहु केतु केओ आन नहि अइ, जे छी से सबटा अहीं छी। हे महादेव, ये भोरे भोर मुँहमे एते अरुआछल बात किया करै छी? किछु कहब तऽ जुलुम भऽ जायत। हैं? लोक भोरे भोरे भगवानके नाम लैया, ई सबटा अदलाहे बात मुँहसँ उगलने जा रहल छथि। ई मुँहसँ किछु बाजब तऽ आछन भऽ जायत। अहाँके कहिए के की हैत? कहै छै कानी ओकरा लग जे नोर पोछै। हैं, ये हम नहि नोर पोछै छी तऽ केओ पड़ोसी नोर पोछऽ अबैया? आ हँ, यदि हम घर पर नहि रहैत होइ आ तखन जे केओ पड़ोसी आबि कऽ अहाँके नोर पोछैत हुए तऽ अलग बात। हे खबरदार, जँ एहि तरहक एकोटा अधलाह बात बजलहुँ तऽ हम अहाँ जकाँ नहि छी जे सात मौगी संगे रंग रभस करैत रहै छी। बड़कर्मी नहि छी हम। हैं, की कहलियै? हम सात मौगी संगे रंग रभस करै छी? तऽ नहि, भरि दिन मौगी आ छौड़ी सबके फोन जे अबैत रहैया से। अरे, ओ तऽ ऑफिसके स्टाफ सबके फोन अबै छै। पूरा जिंदगी ऑफिसमे एकठाम बैस कऽ हमसब काज केलियै तऽ कनि स्नेह प्रेम तऽ भइए जाइ छै। ओकर सबके फोन एलै तऽ एहिमे कोन अदला बात भऽ गेलै? ई कुकर्म भऽ गेलै? अपने मोन ने मानलहुँ ने जे कनि स्नेह प्रेम भऽ जाइ छै से। हमरा तऽ कहाँ कोनो मनसाके फोन अबैया यौ। आ से तऽ स्वभाव जे एकाकीवला। अरे, मनुखके मनुखसँ तऽ स्नेह रहबेके चाही। कोनो मनुखसँ स्नेह करबै तखन अहूँके मनुख स्नेहसँ फोनो करत। से हम अहाँ जकाँ नीच नहि ने छी जे मौगी छौड़ी संगे सिटिया सिटिया कऽ गप करैत रहब। देखल अइ हमर छोट बहिन आ भौजी संगे केना अहाँ सिटिया सिटिया कऽ बैस कऽ रंग रभस करैत रहै छलहुँ हेँ से। अरे, ओ सब तऽ अपन मिथिलाके संस्कारमे अबै छै। ओ सम्बन्ध सब सङ्गे तऽ श्रृंगारिक परम्परा छी आ इएह तऽ मिथिलाके स्वस्थ श्रृंगारिक संस्कृति रहलैए जे खास खास सम्बन्ध सङ्गे स्नेह प्रेमसँ गप करै छै लोक। आ सएह जब नहि करितहुँ तऽ अहाँके घरक लोकके ओ अधलाह लगतै। हे, जे अहाँ एहन छी ने तेँ अहाँके एहन गप सब फुराइए। अहाँ कुकर्मी हैब। जेना पूजाके लोटाके लोक बढ़िआँ जकाँ रगड़ि कऽ माजि कऽ तखन पूजा घरमे लऽ जाइए, तहिना एहन एहन मनुक्खके, एहन एहन मनसाके अपना देहमे सटाबऽसँ पहिने खूब रगड़क चाही, खूब माजक चाही। है ये, तखन तऽ अहूँ जे छै हमरा बहिनो सङ्गे, हमर छोट भाय सब सङ्गे अहिना हँसै बजै छी। तखन तऽ अहूँके अपना लग सटाबऽसँ पहिले हे लगाम दियौ, आब बहुत भऽ गेल। हम हुनका सबके नोत दै लए नहि जाइत रहियनि, नहि बजबैत रहियनि हुनका सबके, ओ सब अपने हमरा लग अबै छलाह गप करै लए। अरे से तऽ हमरो सासुरमे आ कोबर घरमे अहाँके बहिन कि अहाँके भाउज अपने सहटि कऽ अबै छलथि हेँ, हमहूँ कहाँ हकार देबऽ जाइ छलियनि हेँ। कोबर घरमे बैसल रहै छलहुँ कि ने, तेँ ओ सब अहाँ लग अबै छलाह गपशप करै लए। ओ सब दलान पर नहि जाइ छलाह अहाँके गप करै लए, आ अहाँ तऽ जतै ततै शुरू भऽ जाइत रही ककरो सङ्गे। हे हे बड्ड भेल, आब ई हे हमही कल जोड़ै छी, आब ई भाभट समटू। हे सौंसे दुनिआँसँ अहाँ जीत जायब, लेकिन अपना पत्नीसँ नहि जीत सकै छी। कहलहुँ हारि मानै छी। आब हे कहू, एतेक डारि पाँत बान्हऽके जरूरत नहि अइ, सोझे मुद्दा पर आउ, की बात अइ, किया मुँह लटकल? हे कहू ने, अहाँ जे चुपचाप रहै छी उदास लटकल मुँह लऽ कऽ, तऽ हमर प्राण दहलऽ लगैए। गाम नहि जेबै तऽ आछन भऽ जेतै? ओ आब बुझलहुँ, नवारीसँ बुढ़ारी धरि अहाँके इएह रहि गेल। आ एखने ई कहू ने जे अहाँके नैहर जेबाक अछि तऽ फुरफुरा कऽ 1 मिनटमे तैयार। आब ओकरो शौख नहि अइ। जाबे हमर माँ पप्पा रहए ताबे रहए नैहरके शौख, आब ओहो नहि अइ। भाउज सबके तऽ हमरासँ ओहिना पता नहि किया ईर्ष्या होइत रहै छनि, दियाद बनल रहै छथि। एतऽ तऽ दियादोमे नहि होइ छै जते ओ सब हमरासँ द्वेष रखै छै। ए से तऽ हीन भावना छै। ओ सब धनसँ सम्पन्न छै, एतेक सामर्थ्य रहितो ओकर सबके धियापुता तेहन नहि भऽ सकलै जे हमसब दुःखो काटिकऽ अपन बाल बच्चाके बनेलियै, तकर ईर्ष्या छै। पछताए होत किया, अब चिड़िया चुग गई खेत। कहै छलहुँ हेँ जे एखन गाममे कोनो अर्जेंट काज तऽ अछि नहि, तऽ किए नहि अपना सब मुम्बइए चली। ओम्हर बेर बेर गौरी बजाइयो रहल अछि, तऽ ओम्हरेसँ भऽ अबितहुँ, कने रियाके सेहो देख लितियै। यौ अहाँ केहन निष्ठुर छी, अहाँके ओ बच्चोके देखैके नहि मोन होइए? केहन बात करै छी साहेब, किया नहि मोन हैत? चलू ने, कनिए गाममे किछु अर्जेंट काज से निपटा ली, कने दाखिल खारिज करेबाक अछि, फेर जमाबंदी आ से सब करा कऽ आ तकर बाद उम्हरसँ चलि जायब बम्बई, ओतऽ रियाके देखब आ ओतऽसँ होइत फेर चलि आयब, जेना जे मोन हैत प्लान बनायब, किया नहि हेतै। आब ओ जमीन सबके दाखिल खारिज जमाबंदी ई सब तऽ व्यवस्थित करऽ पड़तै कि ने। पंकजबाके कहबै रो गाम अबै, सालमे एको बेर कमसँ कम गाम चल, तऽ कहत हमरा गाममे मोने नहि लगैया। अहाँके गाम अइ अहाँ जाउ, हमर गाम दिल्ली अइ, जन्मसँ हम दिल्लिएमे रहलहुँ तऽ हमर जगह दिल्लिए भेल ने। आब तखन जेहो हमरा खेत पथार सब देखल अइ कि बुझल अइ तकरा जाकऽ नियंत्रित व्यवस्थित हम नहि कऽ देबै तऽ ओकरा ओते पार लगतै? हँ, ओनाहियो तहन ओकरा मूड़न कि उपनयन ताहि सब अवसर पर तऽ जाइए पड़तै, नियंत्रित व्यवस्थित रहतै आगू अपन सम्हारि लेतै। हँ से सब तऽ ठीक छै, मुदा एखने गाम गेनाइ किया जरूरी छै? ये जरूरी छै, एखन पटीदार सब नीक मोनमे छै, सब तैयार छै, फेर आगू ककर केहन मोन हेतै। ई सब काज तऽ सहमति रहै छै तखने ने होइ छै। पहिले ई निपटा ली, तकरा बाद ओतऽसँ फेर दुनू व्यक्ति मुम्बई, आ फेर मुम्बईसँ चेन्नई। पहिले बेटी जमाय, फेर बेटा पुतोह। आब अपना सबके काजे की रहि गेलै? से तऽ छै, मुदा होइए कि जे गौरीके मोनमे दोसर रङ्ग बात नहि होइ जे बेर बेर कहै छियनि अबै लए आ ई सब टारैत रहै छथि। से तऽ बुझा दियौ, ओकरा कहि दियौ जे बौआके कोनो आवश्यक काज अइ, अपन संतान छी, एतबो नहि बुझत? कहि दै छियै, बुझा देबै। चलू, आ उम्हरेसँ लगमे छै गोवा, अंडमान, घुमैयो लए चलि जाय। एकसँ एक मनोरम दृश्य सब छै, सबठाम घुमा देब। एही मोने जे रामेश्वरम कि द्वारिका कि सोमनाथक दर्शन करैके नाम लितहुँ, से नहि, छौड़ा छौड़ी जकाँ गोवामे नङ्गटे भऽ कऽ समुद्रमे तैरब, हँ, ताहि लए मोन डोलैए जे नवारी नहि कयल से बुढ़ारीमे। अयो, केहन छी अहाँ? लाजो नहि होइए? बेटा पुतोहुवला भेलहुँ, आबो तऽ सुधरि जाउ। हे, की भऽ गेलै? कहै छै साठा तो पाठा। आइ बियाहक दिन अछि, एखन तक केशो नहि रंगलहुँ। हँ, जल्दीसँ केश रंगि लिअ। हे, अहाँ जब केश रंगि लै छियै तऽ एखनो 20 बरखक छौड़ी जकाँ लगै छियै। आ फेरसँ बियाहो कऽ लिअ। हे, सेहो सभ्यताके चलन सैरता भइए गेलैए। साले साले तऽ लोक बियाहक दिन मनैबते छै। चलू ने, एखन अपने सब पहिले कालकाजी मन्दिर चलब, ओतऽ जाकऽ पूजा अर्चना करब आ फेर ओतऽसँ कतहु पेट पूजा, अहाँके एकटा नीक होटलमे लऽ जाकऽ अहाँके मनपसन्द दाल मखनी आ ओ कढ़ाही पनीर आ ताहिपरसँ मक्खन लागल तन्दूरी रोटी करकरा कऽ दुनू व्यक्ति भोजन देबै आ तकर बाद उम्हरेसँ अक्षरधाम आ फेर साँझमे। हमरा होटलोके खेनाइ जरूरी नहि अइ, हमरा तऽ कतहु ढाबोवलामे जे खुआ देब तऽ ओहो हमरा नीके लगैए, किया तऽ घरमे बनबऽ नहि ने पड़ैए। आ तखन जहन साँझमे घर एबै तहन? तखन की? तहन नहि बुझलियै? तखन तऽ एते घुमि घामि कऽ जे एबै तऽ ततेक थाकि जेबै ने, अबैत देरी सुति रहब। हे महादेव, आइ भरि दिनक सबटा केलहा पानिमे। हँ, कहै छै सब दिन खैह आ पबनिए दिन लऽ लैह। हँ, जाउ, अहाँ कहियो नहि सुधरब। हम पहिने जाकऽ अपन केस तऽ रंगि लिअ। हटू, जा दियौ। की कहू, शायद हम छियै आहे। पत्नीके पतायब कठिन जरूर छै, मुदा असम्भव नहि। आ बियाहक जे दिनक परम्परा छै, तकरा लोकसभ फैशनमे मना रहल अछि। ओ फैशनमे मनेबाक जरूरत नहि छै, एकरा प्रेमसँ मनाउ। ई बहुत यादगार क्षण छै। सब किछु बिसरि जायब, बियाहक दिन नहि बिसराइ छै।